हमरा जे छोड़ि कऽ चलि गेल है का भौजी से हमरा एको रत्ती नीमन लगे है आ बाते नहि बुझै। आब सुनलियै ग जे एलै ग केहन लगे है केहन नहि, हमरा चिन्हबो करतै कि नहि, देखतै तऽ मोन खनहन भऽ जेतै। कनि देह हाथ सरिया लै छियै। ये ककरो कोइ नहि देखै छियै। ये भौजी रौ ये ये चटपटी भौजी कहै छौ बम्बई से जे एलै से जे घरे में घुसल रहे है घरे में। ये भोलवा छियै हम। कतऽ गेलै की करे है कुछ पते नहीं चले है हमरा। कतऽ छियै? के एना हल्ला करते आवे है? ये भोलवा। हाँ ये। ये आओ ना। ये हम तो अहीं लगेली ग, अहीं के नहीं देखे छी हम बड़ी काल से भौजी भौजी हल्ला कर। ये आओ ना मुंह पर ही तकै छी अहाँ। ये अहीं लगते एली ग हम बाते नहीं बुझै छियै। हमरा अयला 4 दिन भऽ गेल, अहाँ 4 दिन बाद केला एलियै? ए अहीं लगते एली ग, तखन से हम सौंसे बौआइ छियै आ भौजी भौजी हल्ला केने छियै, अहीं के घर में घुसियाल छी। अच्छा रुकू हम पटिया लऽ कऽ अबै छी। आब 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 हमरा लए तऽ की की अनने हेतै भौजी से तऽ मोनो केना दन करे। आइये जा। कथी बजलियै अहाँ? है कहाँ किछो कहलियै जे हमरा लए तऽ- देखै छी अभी तक एकर लेबर पानी नहि गेलै या। ये अहाँके देख कऽ तऽ सुखलो मन हरिया जाए। सब दिन के के रंग के रहि गेली अहाँ। एते दिन हम मुंबई में रहली, हमरा में देखै छी कते चेंज आबि गेल छै। ये हाँ। ई बम्बईये में रहला से ना भऽ गेलियै। हाँ आ चलू पहिने पटिया बिछबै छी। ये। लू पटिया बिछाउ। ए, पटिया राखू नीचे में बैठल, हैया हम झाड़ि दै छी, बैठू। ए, बाप रे बाप रे बाप। बाप। ये अहाँ जे चलि गेल छलियै से हमरा एको रत्ती नीमन लगै छलै ग। कहलकै जे कनिया आँखि में लोरे नहि आ लोकनिया आँखि में लोर तकर पैर। देखै छी उल्टे बजे है, लाजो नहीं लगे है कनको। एमे उल्टे की बजे है? अहाँ बम्बई जे चलि गेलियै से हमरा कहलियै? तऽ बम्बई नहीं जाउ हम। आइये तऽ बम्बई में की सब देखलियै? ये की कहू कते बड़का बड़का घर सब रहे। बड़का बड़का घर छलै? बाप रे बड़का बड़का घर, ताकि ऊपर जे गाना जे शुरू करिए तऽ 20-20 टा गनि लिअ तैयो नहि गाना सकिए। बाप रे बाप। ए, ये एते टटा घर रहै? बड़का बड़का आ ट्रेन कते टटा रहै? कते ये, टा? सुनै छियै जे ट्रेन गाड़ी बम्बई में जे है कहै छै ओतऽ से जे लदनिया तक के रहै है। ट्रेन सब तऽ ओहने रहै है आ ओ ट्रेन में जे कते आदमी चढ़ै छै आ कते आदमी उतरऽ चाहै छै तऽ ओहो चढ़ले रहि जाइ छै, उतरी नहि दै छै लोक। आहिरो बा, ए तब तऽ अहूँ कै स्टेशन पार कऽ गेल हेबै। ये की कहू कहियो तऽ मन होइ छै कतौ कतौ घूमऽ जाय। अहाँके भैया के तऽ फुर्सत रहैया, अहुओ सेहे हाल अहुओ सेहे हाल। हमरा लऽ गेलहुँ बजर खसुआ कहियो घुमाबऽ ला। ए ये अहाँ जे रहिती तऽ बड मोन बाप रे, तब तऽ हम की कहू, तब तऽ हम कै स्टेशन और लऽ जैतहुँ। तैयो एक दिन हम गेलियै घूमऽ लागी की अपने? ई ओ तऽ कुछ सहेली सब बनि गेल रहे हमर नहि। आहिरो तोरी के। हाँ तऽ गेलियै घूमऽ ला, उतरऽ के रहे अंधेरी में। हाँ। तऽ चलि गेली वो दादर में। किया उतर लाइट नहीं है? देखी जगह के नाम है अंधेरी। रो बॉय। आहा एहि ना। तो जगहो के नाम है अंधेरी। हाँ। हम कहलियो तऽ लाइट नहीं है। देखै छी मुंबई में आ लाइट नहीं, ये राइतो में दिने जकाँ बुझाइ है ओतऽ। तऽ सूरज चानो तऽ नहीं बुझाइत हेतै ना। खाली खोरछान सन के गप कहत। वही दिन जे हम आके कहलिए जिलेबी आइन दू, जिलेबी आइन दू, से केना हमर ढोआ लऽ कऽ चलि गेली अहाँ? आइ किछो खियाब कि नहि खियाब? ए, कहियो ना अहाँ कहियो आ नहीं खियाब तब हमरा जे कहब अहाँ। से बात। हाँ। आ जे कहब सेहे आनि देबै तऽ? हमरा ला। मुंबई में छलियै तऽ नारियल पानी हम खूब पियै छलियै। नारियल पानी, नारियल अलग बिका है, पानी अलग। ये हरियर हरियर नारियल और एक पाइप लगा दै छलियै, पियै छलियै। भाई जो कच के बेच लैत हेतै, ठेक लेलकै तऽ नारियल पानी। नहीं, ओहिमे पानी छलै, बड निमन लगै छलै। इएह पानि फेट दैत हेतै। सुनै छी ओम्हर नुनगर पानि बिकाइ है। देखै छी। बुझलियै? अच्छा, कथी हमरा लाइन देबै? नहि आउ ने किछो अहाँ खाइ ला। की खेबै से कहू। अहाँ जे आनि देब सेहे खा लेब। नहीं अहीं कहू आई। आ नारियल से याद आबि गेल तऽ जे नारियल भेटिए से नारियल कहीं आनि दू ने। एतुका? हाँ। हाँ, भऽ जेतै, भऽ जेतै। अहाँ एकेटा पैर में चप्पल पहिन के किया आयल छी? जा, ये ओही सब मिले खातिर जे है कि ने देखियो हमरा सुधे नहीं रहलै, एकेटा पेन्हलियै एकटा छूटि गेलै। आ तब अहाँ कहैत रहै छी जे हमरा भोलबा माने नहि। ये हम तऽ अहाँके तेते मानै छी, तेते मानै छी, ढकिया से दू ढकिया। ए भेलै, अहूँ ने खाली बड़ाई करैत रहै छी, हम सब जानै छी। अच्छा की खेबै अहाँ कहू? नारियल ले। हाँ। भोलबा के तऽ ई बायां हाथ के खेल है। हाँ, बात बनाबर तै लागी ओहि दिन हमर 50 रुपया ठकि के चलि गेल। 50 रुपया ठकि कऽ नहि भगलियै, गेलियै कि नहि से अन्हारे भऽ गेलै। हार भऽ गेल। ओ। तऽ जाउ ने, अभी लेने आउ ने। जाउ तऽ। हाँ। आ पाइ दियौ ने। हम पैसा तैसा नहीं देब, हमरा भरोसा नहीं है अहाँ पर। ओहि दिन हमरा ठकि के चलि गेलै। अच्छा छोड़ू, आइ हम अपने पाइसँ खियाएब अहाँके। सच्चे? बुझलियै? हँ, लेकिन बम्बईसँ हमरा लए कुछो अनलियै ग कि नहि? हाँ ये। कथी? अहाँ लगे हम एकटा लेने एलियै टी शर्ट पहिने वाला। रुको, हम लबै छी अभी। लाउ ग, लाउ ग। तें हम कहै छलियै भौजी ककरो ला कुछो अनू न अनू, हमरा ला तऽ अनबे टा करते। ई देखियौ, कनिका पेन के देखियौ ने, केहन लगैया। ए ये भाई, दू रंग के टी शर्ट है ई। एके रंग के पेनियौ तऽ। तो भाई तऽ आगा उज्जर आ पाछा पा कारी। आ पेनियौ तऽ, ई एते महंगा देने है से की कहू हम। ये? मॉल में खरीद लिए। रे भाई, ई प्लास्टिक साइट देने छियै। देखै छी, कनिका पेन के तऽ देखियौ केहन लगैया। आ की नवका डिजाइन के हैया? बाप रे बाप, गद गद लगे टी शर्ट ये कोन में। देखै छी, देखी देहे लागल भऽ हम गेलै। तब हम कहै छलियै जे हम सोचै छियै सेहे बात। रे भाई, ओए, ई कोन टी शर्ट है ये? ये ई लबका डिजाइन है। देखै छी कते सुंदर लगैया। ये ई तऽ छौरी जकाँ लगे है, देखै छियै? देखै छी, ये नीमन लगैया। की नीमन लगे है? आ मुंबई में छौड़ा छौड़ी सब एके रंग के ड्रेस पहने है, पते नहीं चलत कौन छौड़ी है कौन छौड़ा है। रे भाई, तऽ एहने पेन्हे है? नीमन लगे। अहाँ जाओ, केकरो से पूछ लेब, आ कोई जे खराब कह दे तब अहाँ हमरा कहब। से तऽ हमरो नीमन लगे है, सच पूछै छी तऽ। खाली केहन है, देह लागल है नहीं? जाओ ना, कोनो लड़की पसंद कर लेते के बेर में। हमरा यहाँ पर शंका हुई है। अच्छा, एकरा ऊपर कऽ लै छी की? नीमन लगैया, हाँ। आ- कनिका पाछा करियो ने एकरा। ए देखो। हाँ, आब भेलै, हाँ हाँ। भेलै? जाओ। बाप रे बाप, आ कथी लेबै? नारियल लेटा? 50 बेर हम नहीं कहै छी, जाओ, जे मन है से लऽ कऽ आउ। खीबा के विचार हवे तऽ जे मन होत से लऽ कऽ आब, नहीं खीबा के विचार हवे तऽ वही दिन जाके ओंडे रह जाब। जाओ। नहि नहि, जाइ छी हम हम। ताले सब्जी कटै छी। हाँ, काटू काटू, आ भुजिए बना लेबै, हमहूँ आइ कते खेबै। देखै छी, हम आगे कैला खिया कोन खुशी में। तऽ जाउ। तऽ जाओ ने। जा दिअ, लेकिन हमरा तऽ जाइए के नहि मन करे है। देखै छी, हमरा पता चलि गेल, हमरा किछु खियाबऽ वाला नहि। ए, आइ पक्का खियाब, तऽ पक्का खियाब। तऽ एक बेर जाउ, एक एक बेर अहाँ कहि दियौ छिछला कह। तऽ जाओ ने। हरियरो मन जे है से और हरियर होबऽ लगै। की हरियर मन होबऽ लगे अहाँके? जे से बजैत रहै छै। जाउ ने, चुपचाप जाउ। नारियले टा खेबै? जे जे भेटत सब लऽ। आइ हम अहाँ लए नारियल हाँ। आ मोतीचूर के लड्डू लेने आयब। मोतीचूर के लड्डू? ये जीव में से टप टप पानी चुअ लागल। पानि तऽ हमरो चुबैया। मीठ सामान के नाम सुनते हमरा ने जीव में से पानी चुबऽ लागल। जाउ। ये जाओ ना। अच्छा ठीक है, कहै छी। बोलबो ना, सब दिन के एके रंग के, एके रंग के रह गेलै। विश्वास करू कि नहीं करू से समझ में नहीं अबैया। ओहि दिन हमरा कते आसानी से मूर्ख बना देलकै। पैसा 50 रुपया लऽ लेलक आ चलि गेल। आइयो हमरा कहलक मोतीचूर के लड्डू खुआएब आ नारियल सेहो। देखै छी की की लऽ कऽ अबै आ नहि लऽ कऽ एतै तऽ हमहूँ बम्बई से आयल छियै, सीख गेल छियै। तब एकरा हम देखबै छी। हम सब्जी ताले काटि लै छियै। मुम्बइए में ओना बड्ड निमन लगै छलैए, लेकिन हमही उकता कऽ चलि एलियै। हमरा तऽ गाँवके बड्ड याद आबैत रहै। आ अयली तऽ आम बड्ड खैलियै, जामुनो बड्ड खैलियै। आ अयलाके बाद मुम्बईमे एते पानि पड़ऽ लगलै, एते पानि पड़ऽ लगलै जे सबके घर घर पानि घुसि गेलै। हम रहितहुँ तऽ हमरा बड्ड दिक्कत होइत होत, ताहि दुआरे हम भने चलि एलहुँ। ओना हम तऽ नीके गप कहै छी कखनो। देखै छियै, आइयो ई भोलबा जे गेल से अभी तक नहि आयल आ कतऽ अइ से नहि पता। आइ जे ई नहि लऽ कऽ आयत किछो नहि तऽ जिनगीमे ई भोलाके जिनगीमे अपन घरके दरवाजा पर ठाढ़ नहि होबऽ देबै। हमरा ठकत आइके छौड़ा? हमरा ठकायल कहलकै कि नहि चटपटी भौजीके जे सौंसे दुनियाके चलबै है, आ ई भोलबा कानून हमरा ठकत कहलकै नहि। ये चटपटी भौजी, अलग जोगार। नारियल अनलियै ग, ई की कहै छै, मोतीचूर के लड्डू अनलियै ग। मन तऽ आइ हमहूँ खेबै भौजी सने भरि पेट। देखियौ ने कथी सब अनलियै ग। अरे ये भोलबा, हमरा भरोसा नहीं चल जे अहाँ किछो लऽ कऽ आयब। कथी लए? आ नारियलो लेने एली आर कथी है ये? आइये मोतीचूर के लड्डू एना कला सटल जाइ छै, हटि के बैसू ने अहाँ कनी। सटल छी अहाँ मे। बोलू कहल घुसकू अहाँ कनी। लिअ। कहलकै हम नहि। ओकरा देखै छलियै कि अहाँके? एहन ओहन में से हम नहीं छी से नहीं अहाँ बुझब। तऽ केहन मे सँ छी से तऽ हमही टा बुझै छियै। कथी बुझै छी अहाँ? तऽ कथी बुझै छी अहाँ? लड्डू जकाँ मीठ मीठ जिलेबी जकाँ हँ। घुमरल घुमरल। कनी खा कऽ देखै छियै। कनि किया, सबटा खइयौ ने। मीठ लगे है कि नहीं? आइए, बाप रे बाप, मीठ नहीं लगे है? बड़ मीठ है ये। खइयो ने, खइयो ने। ओहो खइयो ने, लड्डू साथ में खइयो ने, तब देखियो ने कते मीठ लागल। लड्डुओ खइयै? तब मखा मखा कऽ खइयो, मखा मखा कऽ देखियो निमन लगे है कि नहीं। आइए। ये बड मीठ है, कते निमन लगे आइए। है। ई की कहै छै, बम्बई में तऽ हीरोइनो सब रहैत हेतै, अनिता बच्चन, की कहै छै, ऐश्वर्या राय। है, अनिता बच्चन नहीं, अमिताभ बच्चन। हाँ, वएह वएह। हाँ। आइयो, ओकरे सब जकाँ खोपा बन्ने छियै ये। ये सिखलिए हम पार्लर में जाके। अहू हीरो पहिने लगै छी, लेकिन ठीके हम कहै छै। बाप रे बाप, आइये, आ ई वोल्वेट साड़ी, बाप रे बाप, कनि छुबऽ दिअ ने। है साड़ी कहूँ छुआ वाला होइ छै जे छुबै? कनि देखबै केहन हाँ। लगै। दिअ ने हमरा चैन से कनि। अच्छा खाउ, पहिले खाइए लिअ। ई ओतै लेलियै? हम्म? ई साड़ी ओतै लेलियै? हाँ, अहाँके भैया आनि देलकै। आ हमरा ला टी शर्ट लेलियै ने? वो तऽ हम अपने किनले मॉल में जाकर। भैया देखलकै भने नहि देखने हेतै तऽ ठीक हेतै, नहि तऽ फेर शक करऽ लगतै। हाँ। नहि? हम्म। तऽ नहि नहि देखलियै। आब जे हम जाय बम्बई तऽ अहूँके लेने चलब। हाँ, हमरो लेने चलब। हाँ। हमरो अमिताभ बच्चन के देखबै। ए हमरा टी शर्ट देह लागल है लेकिन। हम्म, हम्म। बुझलियै, बाप रे बाप, देह लागल है, बड्ड निमन लगे है। ये हाँ। सब खा लेलियै, एके पीस बचल है, खा लै छी। ए तऽ हमरा नहि देलियै? खत्म भऽ गेल। पूरा खत्म भऽ गेलै। मजा आबि गेल। आबै छी। एको बेर पुछबो केलकै? ये भौजी, एते दूरसँ मिठाई लड्डू लऽ कऽ हम अहाँ लए। केहन लगे है? कनि इएह खा कऽ देख लै छियै। बाप रे बाप, एतेक निमन मिठाई हमरा नहि देलकै एको बेर आ नहि नारियल लए पुछलकै। आइ हमरा ई भौजी हमरा ठकि लेलकै। आब हम एकोटा एकर कहल मानबै? कहलकै जे भौजियो हमरा आइ ठकि लेलकै, एकटा टी शर्ट पहिना कऽ कते दूरसँ हम मिठाई अनलियै ग। आब हम एकोटा काम करबै? जा, भोलबा तऽ चलि गेलै। आइ एकरो सबक सीख लेलकै। ने ओहि बेर हम कहने रहियै हमरा जिलेबी आनि दू, से हमरे से पैसा मांगि के हमरा ठकि लेलक। जानो बजर खसुआ के आइ हमहूँ सबक सिखा देलियै। नारियल आ लड्डू एकोटा नहि देलियै, सब खैलियै। एकदम आनंद आबि गेल। बड्ड निमन लड्डू छलैया। ओना मोन में तकलीफ भऽ गेल होते, लेकिन ओ दौड़ल दौड़ल फेर हमरा लगते, हमरा बिना रहल जेतै ओकरा? बिल्कुल नहि। हम चटपटी भौजी छियै आ हमरा ठकनाइ ओते आसान है किन्नो नहि। ओते आसानी से कोई हमरा मूर्ख बना सकैया? बिल्कुल नहि। एके बेर नहि, आब नहि ठकि सकै छी, से अहूँ सब जानि लिअ। हाँ।